कहिया हमर शादी हेतै, कहिया माटा कोराबा, कहिया हम जेबै ससुरबा हो हो, कहिया हमर शादी हेतै, कहिया माटा कोराबा, कहिया हम जेबै ससुरबा हो, कहिया हमर शादी हेतै, कहिया माटा कोरबा, कहिया हम जेबै ससुरबा हो हो। फुचकी, चल चल। हमरा संग नहि केली फुचकी। रे रे, तोरा कथी लए संग करियौ? किया भूलि गेली? रे कथी के, रे कथी के याद रखने छली सब भूलि गेलियौ? साथे आबै छली से भूलि गेली? नहि, हम तोरा संग आब नहि करबो। तोरा किए? पता हौ, तू एक बेर हमरा मकई वाला खेत में बजारि देने छले। आब ओहि नहि दिन बजारबो, चल ने। ए, ओहि दिन से हमरा अपने डर होइया। नहि नहि बजारबो आब, चल ने तू। नहि, हम तोरा साथे हम किया जेबो? चल ने फुचकी, चल ने। चल ने। हटि के रह। चल छोड़ा ने। मोटका छोड़ा कहाँ चल के उमरे टकला खायब बला। मकई के ओढ़ा बनायब, उमरे खायब अपन। तोरे साथे जाब रे। चल ने, चल ने। आँय। कनी। आ तकर बाद दोसरो चीज खायब ने ओहि साथे, चल ने। किया रे? चल ने, चल ने। रे तू हाट बाजार से कुछ आने नहीं छै आ झूठे के जाइ छै। चल हमरा ने। कोइ तऽ हम अनबै तऽ तू बैसिया रे, हम मार्केट से अनबू जे कहबी से। हाँ। हँ की। पाइ हो जेबी में? पाइ के कोन कमी छै? हाँ, देखा तऽ क्या गो हो कान। पाइ रखने छै ने, पहिले जबही तब ने देखेबो। हमरा ठकि के आनै तऽ लऽ जाइ छै आ गाल पर धाँसिन चुम्मा लऽ लै छै। हम तोरा आब साथे नहि नहि ठकबो, जेबो चल आब। ने, चल ने, चल ने। रे कहलियौ अरे। हाँ। तू हमरा एते किया पाछे केने रहै छै? मोन तो होइया की हाँ। तोरा जे शादी कऽ ली, दुनू का जोड़ी मिलल छै तें। नहि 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 नहि, हमर बाबू हाँ। जतऽ लड़का खोजि देतै ओतै हम बियाह करबै। ई हमरा तोरा से मोन होइ छौ। अगर तोरा से हमरा बाबू नहि कऽ दे शादी तऽ हम कथी लए हम तोरा साथे रहबो? कऽ लेतै, प्रेम भऽ जेतै तऽ कऽ लेतै आराम से। जोड़ी मिलतै तऽ नहि करतै? रे जोड़ी हम अपने हम हीरो जैसन लड़का से तऽ बियाह हमहूँ करबै छियै रे। लड़का छै एकदम हाँ। हीरो। तू कथी छै रे? कपार में सौंसे थाल थूल लगेने छै किदुन कहाँ। तोरा से तऽ हम ओहिसँ बियाह की कर होइ जाओ। छै? ओहिसँ की होय कान? जा जा मामा, मरे। चल। मर चलिए। हेमा चल। जा। नीक जकाँ पेट भरि ली है। नहि देबी? रे कतऽ रे? चल ने, बाजारे चल, तो बाजारे चल, की लेमे से हम खरीद देबू तोरा। तऽ बकरी के कतऽ छोड़ दिए? बकरी के ताबे बान्हि देबू। कतऽ रे? इएह सबमे बान्हि दै छियै, चल ने। हमर बाबू मारत। नी बाबू गेल तो काम पर, तऽ बाबू के अथी याद आबै छौ हरदम। तऽ बाबू के याद आयत ना? बाबू गेल तऽ हम काम बाप पर। के हाँ। एकेटा बेटी बड़ दुलार छियै हम, बुझलीही? हाँ, हमरा कहलकै बाबू से तोरा बियाह में सोइजन गाछ के पलंग बना के देबो। बड मजबूत होइ छै। हाँ। तऽ बढ़िया ने रहतै, दुनू गोरा सुतबै पलंग पर तऽ मच मच करतै। जोरे बंगा के पोता। चल गे छोटी, हमरा बड नीक लागै छै तू। तऽ बड़ नीक छियै तऽ लगबै नहि रे? तें नीक लागै छै। रे तोरा लग नहि रहब, कोइ देख ले तऽ हमरा फेर हमरा बाबू के जाके कहि दे तऽ मारत। नहि कोइ देखतौ, चल ने। नहि, तू हटि के बकरी चरा, हम हटि के नहि, हम बकरी तो आगू चरबै बैस छी। हम ओतहि बैसै छी। बुझ जाइ छी, हम बड़ी काल आयल छलहुँ, हम जाइ छी घर। हमर अरे। नहि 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 जो। नहि, हमरा नहि छुअल कर। पता ले ने। चल। चल चढ़ा ले ने ओ। नहि, हम नहि चढ़ाब। मोन लागि जाय, चल हमरा ने। बाबू मारत। मोन लागि तोरा साथे चढ़बै ने। चल चल गे। आ चल। ने। नहि जायब तोरा साथे बक। आ ने, आ ने। बात करे है। तऽ हमहूँ जेबो। हाँ, चल तू तू हमरा आइ, चल साथे तो कतऽ चल। जेबे रे? चल ने तो आइ। कतऽ हमरा साथे तू छोड़बो जेबे? नहि तोहर साथ। हाँ हाँ। हाँ, गेला की? कि नहि? हम अपना घर पर जायब, तू अपना आंगना जो। नहि जेबो तोरे अंगना आ। नहि कोन काज, चल चल। हाँ हाँ हाँ, चल हमरा घर पर, चल चल चल। तोरा बेटी, घर चल। पर किया जेतो? चल एने, चल एने। हाँ हाँ, हमरे घर पर जाइ छी। तोरा घर पर किया जेतो? हमर बकरी केना हमर घर नहि देखल है? आँय, चला। अरे रे फुटकी। मारबो करबो छोरा। चल चल, तू जब हमर लऽ चल। रे छोरा। चल ना हो। देख रे चल रे रे बोंगा पोता हटले हटले हम तो जाय जो बाबू के कहले कह दी गोने, दूर। हां जाय जो बाप के कहले तकर बाद तोरा बता देतो। अच्छा ठीक छै, जो कह दी जो। बोंगा के पोता हमरा उठा के बाजार देलके बाबू। गाय ओ बाबू की भेलो, की भेलो बता तू। आगे कोने किया छै गे, कोने किया छै? बकरी चरबे गेल छलियै ना। हाँ। तो हमरा बाजार देला। आहिए बा बाजार देलकौ के गे? आय के भेल तो बता ता। सब के तो उठा के त्यान कस के बाजार भाई कि सब हाजी गुड़ी तोड़ देबे देहात के। आय के बाजार रखौ? उ नहीं हा, ओइ टोल पर काटिनी टोल पर का। हाँ। मंगला के बेटा झूनालाल। मंगला के बेटा झूनालाल। आय हाँ। ओकर ई मजार के हमरा बेटी के पटक दे। एतबे नहीं बाबू, एक दिन हमरा कहलक कि चल न मकई वाला खेती में। हाँ। आ गेलियै ना तो वो तो हमरा बाजार देलक। बाप रे बाप गे। आ रोज रोज हमरा परेशान करैत रहैया। गे त तू हमरा कहला ई बात खोल क? आय ओकरा ई मजा ले तो पटक देतौ कतौ। बाबू तोरा एहि दुआरे नहि कहै छलियै, हमरा लाज लागै छल तें नहि कहै लाज छलियै। लागै छल? आय अहिना में जे बात आगा बढ़ि जाइ है का आ ना कटि जाइ है आदमी के। जे हम जे गांव के लोग के पंचायती करै छी आ से हमरा बेटी के जे पटक देत फनमा छड़ा। आय कैलो खिना पंचायत में जे हम एक आदमी के पंचायत के लिए जे बोझा लऽ के एगो मौगी जाइत रहे, एगो मर्दबा जे छू देलकै हाथ, हैं चत्ते जे ओकरा जे 5000 रुपया दिए पड़लै, 5000 रुपया। आय आ तोरा पर तऽ बहुते पैसा होतै, बहुते पैसा, कम से कम 51,000 रुपया ओकरा पर ठोकबै हम, छोड़बै नहि मंगला के, ईंट से ईंट बजा देबै। की समझ लखन, की समझ लखन आरि गुरी के बेटी। चल तू चल, ओकरा ऊपर आग देबै हम घर पर। ओ गना के रे होय दही ना मार बसबे दही ना तब मारे तक बात के बाबू। बाप रे बाप, साला कोन लक्षण में पैदा लेलक नहीं लेलक से ने जाए। हां एकरा पालन पोषण के लिए छह छह टा बहू के लिए आ तकरा दांत काट काट के भगा देलक। सतमा बहू के लिए जकरा पालन पोषण कर तकरो भगावे के फिर कर। नहीं नहीं तकरो नहीं भगावे के फिर कर। नहीं नहीं भात तरकारी बने दही तकर बाद नहीं खइहे। मारे बात के मारे मार भात खाई। सुन ना, कालियो जे बकरी चराबे ला जाइ छी तो कोनो गलत कदम सब नहीं ना उठाबै छी? नहीं उठाबै छी। कहाँ के बेटा आय जे एक बेर हमरा बेटी के मकई में पटक देलक आ एक बेर गाछी में 51,000 रुपया दंड ने छोड़ब नहीं आके हम। आय की बुझाइ छी अहाँ यो? ई की बुझाइ छी? आय ई की कहै छी अहाँ? की कहै छी पुछियौ बेटा से। ई पति दा कहाँ से आब के छने के? कथी आय कथी कहै? करो हम कथी पटक देले रखे। देखै छी बेटी चले चले तो लाग लेबे ला कहै छी। छलै छलै तऽ लागि गेलै, कथी लागि गेलै? ते फसबै छै हमरा। थोथना के फुला दे चली। रास्ता पर तू न बाजार न चली रे। आय जिते बाजे जे जुआन जहन हमरा बेटी के जाय अहाँ के बेटा पर ले कते बड़का बात है यो? कते बड़का बात है। हम दोसर के पंचायत कहै छी का कहलखिन ना पंचायती में जाके मौगी के मर्दबा जे छू देलकै त 11,000 रुपया दंड दिए पड़लै। आय आ हमर बेटी के त पटक देलकै यो। 51,000 रुपया छोड़ब नहीं है एको रुपया कम। 51,000 रुपया लके कथी करबे? की करबै? आय रे वएह 51,000 रुपया दंड वाला आ कुछ रुपया अपना मिला के जेकरा बियाह शादी कऽ के दोसरा घर में बसा देबै। अच्छा बेटी यहाँ के आ रुपया हम दऽ के शादी करब। आय ई कोन बात भेल? अरे यहाँ के बेटा जुलूम केलकै तऽ ओकर अहाँ के प्रायश्चित करऽ पड़तै ना। हाँ यो पटकिए ने देलकै, कुछो केलकै नहि ने। देबो। धिया पुता छलै पटक देलकै। हाँ, एक मस्करी भऽ जाइ है। एक दिन काका क्या दिन नहीं हमरा पटक देला। बुझल तऽ? एक बेर मकई वाला खेती में ल जाके कहलकै चलो मकई अरे अहाँ के रखिए। बेटा के धिया पुता नहीं है, देखियो माछ के पम्मी पूरा निकल चुकल है, देख लियो कुछो भऽ सकै है। की रे, आँय? रे, ई जे बात कहै है सही है? बात सही है। रे, बाजै रे। मोने तो फसबै छै हमरा। फसबै छै। हाँ। भरि मुँह दाँत भऽ गेल है, धिया पुता काला है, धिया फसल है का। रे, तू इएह सब कर जाइ छी बकरी चरबै लागिया? आँय? इएह सब कर जाइ छियै? कह गई की एना ना खेलै ले। बिया। खेलै ले। खेले ला काल को तो तू खेलते की रे की? दे दे पर पैर ले झूठे के फसबै हे गोलिया गोलिया खेले में जाए घिचो में पी जाए है। हाँ। झूठे भाई झूठे। अब बात गड़बड़ा जाए है। हम अहाँ के छोड़ब नहीं, हमरा 51,000 रुपया अखन के अखन दिया, तब तो हम बात के झाँप पो देबे। ता सुनो ढोराई बाबू, अब की करबै, छोरा गलती तऽ कहिए देलकै, ओकरा तरफ से हम माफी मांगै छी, बुझलियै? माफी मांगै आब जे छी? हाँ, आब जे हिसार के हम एकरा नाथि के रखबै, नहीं तो खुटरी में बान्हि के एकरा रखबै गाड़ि के। आब एहन कदम नहि उठेतै, माफ कऽ दिअ, एकरा तरफ से हम माफी मांगै छी। माफी मांगै छी। देखो, एक बेर जुलूम केलक हन ताहि दुआरे माफ कऽ दै छी का, फेर दोबारा एहन कदम उठा तऽ हम माफ नहि करब, बुझली कि? नहि नहि, दोबारा हम मौका नहि देब अहाँके कहैके। ठीक है, ठीक है, हमहूँ समाजे के लोग छी, लेकिन आइ से बेटा के बरेज लिया जे एहन गलत कदम नहि उठायब। आँय, जुआन जान हमर बेटी है, कुछो भऽ जेतै हम की जवाब देबै लोक सबके? बात करै है का। चल चल दाइ चल। बाबू तऽ पाइ नहि लेलक। देखलिही नहि दुखनामा सुनाबै लगलै, कल्पे लगलै से देखलियै सब्सक्राइबर बाबू। आँय, आजकल जे है गाँव घरमे केहन केना गति धिया पुता होइ है का। आँय, जे कखनो कोनो बात भऽ जाइ है आ ओ गार्जियन पर बात पड़ि जाइ है का। ताहि दुआरे जे धिया पुता पर हमेशा निगरानी राखू अपने सब, बुझली कि नहि? नहि तऽ अहिना जे है कखनो कतल बात गलत भऽ जाइ है।